की करबै हमर पुतोहु लग भग कए कऽ आनलियै यऽ काम करबैत करैत मरै छियै जते लत्ता कपड़ा बच्चा छिलकाके होइ छै दुनू टाके तऽ पुतोहुके सेटा खीचै छियै चाय बना कऽ दै छियै चप्पल जूता लाबि कऽ लगमे कऽ दै छियै सुतै लए जाइ छै ओछाइन बिछाइन सब किछु करि दै छियै लोकके तऽ छाती दुइ टूक होइ छै छाती नहि रहै छै कहै छै गो पुतोहु कते काम करतै पुतोहुके काम नहि करबै तऽ दुनिआँमे ककर काम करबै आँय केकर काम करबै जेहने बेटी आ तेहने पुतोहु काम नहि करबै लोकके तऽ ओहिना आँखि सुत लगतै हमरा देख कऽ की करबै खींचऽ पड़तै लहा दै छियै कल चला कऽ शैम्पूल लगा दै छियै कपारमे हैं तब ने हमरो करतै ओहिना होइ छै पुतोहु राखैमे आइकाल्हि जमानामे बड्ड भीड़ पड़ै छै करबै नहि तऽ की भए जेतै देह घटै छै नहि घटै छै काम नहि करबै तऽ केना हेतै पुतोहु गेलियै हँ पढ़ल लिखल पुतोहु छै ओ काम करऽ सकै छै बाध बनमे आ घर अङ्गनामे एकोटा टहल नहि करऽ सकै छै पुतोहु कते मोइल निकलै छै कते तेल लगबै छै रे माँ। की भेलै की भेलै सुनऽ ने कहै छै कनिटा पानि दो तऽ पानिओ छै हे डोलमे छै ने पानि कतऽ चलि गेल रहतू से हमरा ई गन्दा लागि गेलो प्यारमे हैं ओहि बात नहि ओते अंगना से रहबै तोरा हम निकलऽ दै छियौ घरसँ सब किछु तोरा जुमबैते हम रहै छियौ तऽ तू बहरा कथी लए भेल हँ। सब किछु घरमे टॉयलेट टॉयलेट सब किछु होइ छै तऽ तोरा की लगलो प्यारमे हैं के जे एहि घर से घर गेलियै ने वएह कनि गन्दा लगलै बिछान देखी तऽ कते लगलै एहन नीक टांगमे देखी तऽ पहिने हैं केहन केहन अलता पैदल आओर बना बना देने छै लोकके तऽ छाती दू दू टूक फटै छै पुतोहुके देख कऽ या काम देख कऽ हमर भए गेल बाकी चल भए गेलै दुइएटा तर सजेटा रहलैए पूछ ने सही लगलै हे जे अपना जानै तऽ हम नीकेसँ खींच दै छियै नीरसँ खींच दिअ तू कनि के जाइ छियै ने हम तऽ जा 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 तू हवा लगाबिहे पंखामे रहिह तू कथी लए बहरेलह हमरा तऽ से कह तऽ पहिने हमरा से पूछि कऽ ने तोरा बहराना चाही बड़ गरम छै जाइ छियै हम तऽ जा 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 पंखा खोलि दिअ रहिह हवामे हेतै की अखन अते पुतोहु अखन मुँह लगल ठोर लगल हमर पुतोहु रहै छै हे, ओहिना लोक की कहैत रहै। करै छी आरो तोरी के की करै छियै देखै नहि छह की करै छियै नहि अरे सुन ने हम जे कहै छी हमर जे काम छियै से करै छियै तू की कहै छह हमरा ई हरदम तू जब ओकरे नौकरी बजबै छी हाँ। से कते दिन तू कर सकबिही एकरा आर हैं? जा सकबै ता धरि करबै ए बड़का बड़का धनी के बड़का बड़का घर में देखलियै ये आइ जब कतबो पुतोहु के केलकै ने तऽ काल्हि ने परसू गोलगटिया देबे करतै आ तोरा से काम करेबे करतौ एतेक चढ़ा उतरा कए कऽ नहि रह हम नीके कहै छियौ तोरा तू हमर बात बुझ तू बेटिए नहि तऽ मानबै हमहूँ तब ने हमरा मानतै जे माय छियै हैं? ए तोरो सब बहुत के देखलिए भीतरी में ढुक गेलै पुतोहु कोनो के भीतरी में ढुक गेलै आ उ लेकिन- लोग उ लोग पुतोहु के दबानो करने रहै छै तब नहि पुतोहु एना करने करै रहै छै छै। कहत हमरा पुतोहु के करै ला तऽ से तऽ हम तऽ तऽ नीक हाँ। कहबौ लेकिन तोरा जैसे नीक हो सब दिन के लेल करिए हे आइ चढ़ेली कपार पर तऽ काल्हि नीचा में नहि चढ़ेना जाइ छै छियै। कपार हम सब दिन जा हम चढ़ले सुनै रहबै। छियै जा जा ने पंखा हवा बाप देखने छलो हँ पंखा हवा पढ़ल ई लिखल कमला छै, हवा कुमारि देख छै, कऽ कहियो नहि मुकुल केना की। छै की बुझलह तू छौड़ा एकटा रहै छै हरदम देखैत रहै छै टोल से ओहि टोल एगे बड़का नेता भए गेलौ है हैं ए अपना दुनू गोरा काम करे वाला छेबे केलिए तऽ बेटा पुतोह कथी लए करतै बेटा पुतोह कथी लए करतै तू सनका के बेटा पुतोह के तऽ नुकसान कए देलही सनका देने छियै तू ही टा एते देखो। पुतोह वाली ना जामे कहै छै धन भेला की ने कहै छै से ओहि ठिना देखा भऽ जा ने देखिए कते होइ छै खूब देखै छियै हम छोड़ न तू हमरा की सिखेबही जिंदगी भरि तऽ इएह सब कए एलियै ये जिंदगी भरि या ओहिना बूढ़ नहि भेल छियै तोरा जकाँ लेखक तोरा कथी लए छाती फटै छै छाती नहि फाटै छै सब चीज तू ओकर है एक रत्ती के कपड़ा में साबुन कोना के देलह कनिया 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 केना कनिया केना केना होइ छै केना खटबानर छै ई एकरा नहि सोहाय छै पुतोह एको रत्ती